जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। हमसब लगातार मिथिला मैथिली लए जे काज करै छथि, मिथिला मैथिली लए काज केनिहार के अपना प्लेटफॉर्म पर आनै छी, एहि दुआरे कियाकि हमरो सबके ई सौभाग्य अछि कि मिथिला मैथिली लए जे काज कऽ रहल छथि। चूँकि दर्द सबके छै अन्दर, जे देश रहथि या विदेश रहथि, सबके अन्दरमे ई दर्द छै जे हम अपना भूमि लए, हम अपन भूमिसँ अलग छी, हम अपन जगह पर नहि छी, कतहु रोजी रोटी लए बाहर छी, लेकिन टान जे छै एतुका अपन माटि पानि लए जे एकटा तान छै से सबमे छै। आओर हमसब ओहने ओहने लोकके खोजि कऽ आनै छी, कियाकि हमहूँ सब मिथिला मैथिली लए काज कऽ रहल छी आओर कोशिश करै छी जे हर गाँव हर जगह तक पहुँची जतऽ मैथिली लए काज भऽ रहल छै। आइ हमसब सरिसब पाहीमे छी और 3 दिनके कार्यक्रम अर्घ जिन जे दीपा मिश्रा जे ऑर्गेनाइजर छथि एहि कार्यक्रमके, हम हुनकासँ बात करब आओर जानब जे की उद्देश्य छलै एहि 3 दिनके कार्यक्रमके पीछा। सबसँ पहिले तऽ सही कहलहुँ अहाँ जे कोनो काजक पाछाँ ओकर उद्देश्य इएह छलै जे अहाँ देखलियै समाजक सब वर्ग एक सङ्गे एक मञ्चके ऊपरो छलै आ मञ्चके सामनेओ बैसल छलै। सबसँ पहिल उद्देश्य इएह छलै। दोसर उद्देश्य छलै जे हमसब गामसँ जुड़ी, जे गामसँ बाहर चलि गेल छी, कतहु ने कतहु स्मृतिमे गाम रहिते छै सबके, लेकिन या तऽ समय नहि होइ छै या तऽ मौका नहि भेटै छै जे ओ गाम वापस घुरिके आबै। कनेक हम अहाँके पाछू इतिहासमे लऽ जायब। हमर पूरा परिवार साहित्यसँ जुड़ल अछि। हम मैथिली कथाकार मनमोहन झा जीक परनातिन छी। हम डॉक्टर सदन मिश्र मैथिलीके लेखक छथि, हुनकर हम पोती छी। हमर बाबूजी डॉक्टर अजय मिश्र आ हमर माँ डॉक्टर नीरा मिश्रा, ओहो दुनू गोटा मैथिली लए शुरुएसँ लागल छथि। हमर पूरा परिवार साहित्यसँ जुड़ल अछि। हमर चचाजी डॉक्टर विजय मिश्र, ओहो साहित्यसँ, ओहो मैथिली लिखै छथि। बच्चासँ हमसभ खाली साहित्ये देखलियै, ओहीमे खेलेलियै, ओहीमे सुतलियै, ओहीमे बैसलियै, ओकर अलावा हमसभ किछु बुझबे नहि केलियै। भेलै ई जे हमरा सबके साहित्यसँ सम्बन्धित खिस्सा सब सुनाओल जाइ छलै। 1968मे सरिसब पाहीमे एकटा महोत्सव भेल छलै, मैथिली अधिवेशन महोत्सव, जाहिमे मैथिलीके सुप्रसिद्ध साहित्यकार सब आयल छलथि। मणिपद्म आयल छलथि, अहाँके मनमोहन झा जी सब छलथि, बहुत गोटा छलथि। आब ओकर एकटा स्मारिका निकलै जकर सम्पादन हमर ददीजी केने छलथि। हमरा घरमे 87मे बाढ़ि एलै। स्मारिका बहुत रास छलै। 87मे एलै बाढ़ि आ बाढ़िके बाद एलै दीवारक प्रकोप, तऽ घरक सभटा किताब पोथी सभमे दीवार लगैत चलि गेलै। हमसभ समेट समेट कऽ ओकरा जरबैत गेलहुँ। मिथिला मिहिरके शुरूसँ लऽ कऽ सभटा अङ्क छलए हमरा सब ओतऽ, लेकिन किछु नहि बचलै ओहि दीवारमे। तैयो हम स्मारिकाके तहिया ओतेक नहि बुझियै, बस खिस्सा सुनै छलियै, दादीमाँ सब सुना दैत, लेकिन हम ओकरा किछु अङ्कके हमर बाबूजी सब सम्हारि कऽ रखलखिन। फाटल चिटल ओ स्मारिकाके जखन हम पढ़नाइ शुरू केलहुँ, आइसँ 2-3 साल पहिने, जखन कोरोना भेल आ हम नौकरीसँ 3 साल लए विराम लेलहुँ हँ, तखन हमरा भेल जे केहन समृद्ध हमर परम्परा अछि आ केहन पैघ ओ महोत्सव भेल हेतै, से हमरा ओ पढ़िकऽ बुझायल। एकटा स्वप्न देखलहुँ जे की एहन हम किछु कऽ सकै छी? पैसा तऽ नहि अछि, कमाइ नहि छी, तखन केना हैत? लेकिन हमरा सङ्गे एकटा सभसँ पैघ कमाइ अछि लोक, जकर ओहिसँ पैघ कमाइ ककरो लए नहि भऽ सकै छै। आइ ई अर्घ महोत्सव एहि दुआरे सफल भेल। परिकल्पना ई छल जे एकरा हम समाजक सब वर्गसँ जोड़ी। हम देखै छलियै कि मंच पर खाली पुरुष पातर रहै छै आ बीचमे दूटाके मौगी ठाढ़ रहै छै। ई देख कऽ हमरा कनि तामस चढ़ै छलए। हमर कहब अइ जे ओहो दूटा मौगी किया छै, ओकरो उतरि जेबाक चाहिए, या तऽ सब रहै, एक समान रहै। कोनो खासे वर्ग किया छै, खाली विद्योते वर्गके सम्मान किया हेतै? इहो हमर सोच छलए। ओकर सम्मान किया नहि हेतै जे दिन राति खटै छै? ओकर सम्मान के करतै? मनुख तऽ ओहो छियै। एहि सबके सोच लऽ कऽ हम दिल्ली पहुँचलहुँ। दिल्लीमे हमर किछु मित्र छलथि आओर 7 मार्चके डॉक्टर आभा झाके नेतृत्वमे हमसब एकटा छोट छिन मीटिंग केलहुँ दिल्लीमे आ हम हुनका सबके अपन गप कहलियनि। अभिनव सव्यसाची छलथि, हर्षा श्री छलथि। गाम आबिकऽ वापस हम फेर अपन बाबुओजी माँके ई गप कहलियनि आर कहलनि जे अहाँ करू, अहाँके जे इच्छा होइए अहाँ करू, हमसब अहाँके सहयोग करब। सबसँ पैघ सहयोग तऽ परिवारक चाहिए, बिना ओकर तऽ अहाँ कऽ नहि सकै छी। तऽ अहाँ जे पुछलहुँ जे एकर पाछू उद्देश्य की छलै आओर केना एकरा हम करैके सोचलहुँ, तऽ एक दिनमे ई सब नहि होइ छै। धीरे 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 अहाँके कोनो चीज, अच्छा एकटा आओरो चीज होइ छै, माटि घिचै छै। अहाँ कहलियै ने हमसब जुड़ल छियै, तऽ कोनो अदृश्य एकटा शक्ति एहन छै जे हमरासँ ई सब करा रहल अइ। हमर मोन नहि ठीक रहैए, लेकिन हमरा एखन किछु नहि भेल हँ। हम उज्जैनसँ एलहुँ हँ, होइ छलै केना हैत की हैत, माय दुखित छथि, ससुर दुखित छथि, लेकिन कहलहुँ ने जे पूरा गाम की पूरा मिथिला, पूरा देश विदेश जेना एकटा परिवार हमर बनि गेल। आ एको गोटा एहन नहि छलै जकरा हम कहलियै आर एहिमे नहि आयल। ई हमरा लए सबसँ पैघ सफलता छलै। आर उद्देश्य जे होइ छै, कोनो उद्देश्यसँ सङ्ग एकटा जरूरी चीज छै लक्ष्य। जँ आँखि एकटा चीजपर गड़ेबै तखने अहाँ ओकरा पबैके सोचबै। एकटा चीज हमरा बहुत नीक लागल जे अहाँके कार्यक्रमके ई बहुत मतलब पिक पॉइंट की पॉइंट छलै जे ऊपर तबकासँ लऽ कऽ जे नीचा तबकाके लोकसभ छलथि, जे साफ सफाइ, चाय देनिहार या 3 दिनमे जे खाना सभके खुएलखिन हेँ प्रेमसँ, सभके अहाँ ओतऽ सम्मान देलियनि हेँ। ई चीज हमरा बहुत नीक लागल आओर ई बहुत कम जगहपर देखऽ लए भेटै छै। तऽ ई केना दिमागमे एलै कि हुनको सभके सम्मान भेटबाक छै? ई एखन नहि दिमागमे आयल, ई हम सब हरदमसँ करै छियै। हमर जे हम इसकुलमे टीचर छियै, हम शिक्षक छियै आओर सबटा कार्यक्रम हम देखै छियै जे इसकुलमे जे दीदी सब छलै, हम ओकरो सब पर काज करै छलियै। कोइ ओकरा नामसँ नहि बजबै छलै, तऽ हम धीरे धीरे बच्चा सबके बुझेनाइ सिखौलियै जे मानि लिअ एक दिन इसकुलमे अहाँके दीदी एबसेंट भऽ जाइए तऽ अहाँके बाथरूमके एहन हालत भऽ जाइ छै जे बाथरूम नहि जा सकब। शिक्षक जखन क्लासमे अबै छै तऽ हम गुड मॉर्निंग टीचर ठाढ़ होइ छियै, आ ओ सब जखन क्लासमे अबै छलै तऽ कोनो फर्क नहि पड़ै छलै। हम ओकरा सबके ओकरो सबके सामनेमे ठाढ़ भेनाइ सिखौलियै। आदर सबके करबाक चाही, सबके अपन महत्व छै, समाजक सब वर्गके अपन अपन महत्व छै। आइ कोइ इंजीनियर अछि, कोइ डॉक्टर अछि, लेकिन जे कृषक अछि ओकर अहाँ नहि निकालि सकै छी। ओ डॉक्टर इंजीनियर ठाढ़ नहि हेता जँ एक दिन अन्नके दाना नहि भेटतनि तऽ। एकटा आओर प्रश्न, सबसँ पहिले तऽ हम जखन अहाँ स्पीच दैत रहियै तऽ इहो सुनलहुँ जे अहाँ सबके जे पत्रिका छलै वाची, तकरा मोगियाही पत्रिका पहिले कहल गेलै। तऽ ई जे सोच छै जे पहिले औरत जे छलथि, महिला, से सिर्फ खाना बनेनाइ आओर भनसा घर तक छलखिन सीमित, तिनका सबके स्टेज पर अननाइ, हुनकर सबके की कला छनि तकरा सामने अननाइ, संस्कृतिके सामने अननाइ, तऽ ई कते दूर लागि रहल अइ जे सफल भऽ रहल छै ई चीज? एकर सफलता हम अहाँके की कहब, अहाँ अपने देखने हैब। अहाँ देखने हैब जे ओ जटा जटिन बाली हमरा हुनका सबके हमरा कहिके मंचसँ उतारऽ पड़ल। ओ सब मंच छेक लेने रहथि आ दोबारा फेर ओ मंचपर एली आ 2टा गीत गौलथि हँ। इएह बुझि लियौ अहाँ। बहुत बहुत धन्यवाद अहाँके मिथिला मिरर। धन्यवाद, अहूँ सबके धन्यवाद जे अहाँ सब एलहुँ आ अर्घके एकटा भाग बनलहुँ। आब ई अहूँके महोत्सव छी, हमर टा नहि। तऽ ई छलथि हँ दीपा मिश्रा। आओर बता दी कि हिनकर माँ बीमार छथिन, केमो पड़ि रहल छनि, ताहिके बावजूद दिमागमे ई राखि कऽ कि हमरा अपन जे संस्कृति छै, जे कला छै, तिनका सबके एकटा कार्यक्रममे बजा कऽ एतऽ उपस्थित करेनाइ आओर 3 दिनका एते बड़का एकटा कार्यक्रम केनाइ एतेक आसान नहि छै। ओ तखने भऽ सकै छै जखन अहाँके अन्दर मैथिली लए प्रेम रहत आओर ओ टीस रहत जे हमर मैथिली कतहु खतम भऽ जा रहल अछि, हमर मैथिलीके जे महत्व छै से पीछा पड़ि जा रहल अछि, तकरा बना कऽ राखऽ लेल ओ अहाँमे ओ बात हेबाक चाही, ओ उद्देश्य हेबाक चाही, तखने अहाँ एतेक बड़का कोनो कार्यक्रम कऽ सकै छी।